हेलो। हाँ हेलो। कहाँ छी अपने? कतऽ रहबै, जतऽ छोड़ि देलियै ततऽ छियै। अरे केहन बात करै छी, एना रूठल रूठल बात किया करै छी? आओर नहि तऽ की, प्यार केलहुँ केकरासँ आ शादी केली केकरो आओरसँ। बुझलियै, शादी कऽ के बंठा मर्दबासँ आबि गेली, किएकि ई बंठा हमर बाबूजी आओर मम्मीके पसन्द छलै हन, ताहि दुआरे मजबूरीमे हमरा शादी करऽ पड़ल। लेकिन अहाँके की लगैए, ई बंठा परमे हम रहबै? हैं, हम भले हिनकर पत्नी बनि कऽ हिनका घरमे आबि गेलियै, लेकिन मनसँ तऽ दिलसँ तऽ पति हम अहीँके मानै छी ने। ई सब छोड़ू, हम कहलियै हम अहाँसँ मिलै लए चाहै छी अभी। हाँ, अभी के अभी। एहि गाँवके बाहर ने एगो पोखरि भीड़ छै, ओतऽ पर आउ अहाँ, चूनापुरके बाहर। ठीक, ओतऽ इंतजार करै छी हम, जल्दी आउ अहाँ। ठीक है? ठीक। हाँ, आब जाइ छियै आओर जाके अपन आशिकसँ मिलबै। ई मनसा बंठा कहाँ से हमरा कपारमे सटि गेल। कोइ बात नहि, नामके लागी तू रहबे और कामके खातिर उ। चलो हम। हाँ, कते लेट लगा देलियै यहाँ आबै में। अरे लेट की लगेबै, आबे में टाइम लगे ना। आबै में टाइम लगे है, लेकिन एते ज्यादा टाइम कखन से हम इंतजार करै छी आबि कऽ। अरे की कहू, आगे रास्ता खराब छलै ने, ताहि दुआरे कहलहुँ हाँ कि आब घरवाला के साथे खुश छी ना? ओ घरवाला की ओकर नाम लै छी, ओकरा होने और नहि होने की फर्क पड़े वाला छै। अरे हम तऽ अहाँ साथे खुश छी और अहाँ साथे हमरा नीक लगे। बस ओ तऽ बस नाम के लेल शादी छै, कहलहुँ तऽ अहाँके पहिले भी। रहे दियौ। कथी रहे दियौ? हाँ, प्यार केलहुँ हमरा से, शादी कऽ लेली केकरो और से ने। हमरो मन तऽ छलै कि शादी अहीं से करू, लेकिन मम्मी पापा के मजबूरी के कारण आबि कऽ हम शादी कर लेलियै ने हुनका सबके बात पे। अगर ओ सब नहि कहते तऽ हम तऽ अहीं से शादी करतहुँ, अहीं के लागी घर में मनैती हम सब गोटे के, अहीं के बारे में कहतियो। अच्छा उ सब छोड़ू, पहिले ई बताओ कि की? हमरा एता फोन कऽ के कथी लए बजेलहुँ हन? हम? हाँ। ताकि पूरा दिन अहाँ के साथ रह सकू ताहि दुआरे। ओ। हाँ, कियाकि ना ओ मन से सुतल है, ओकरा सुतल छोड़ के आबि गेली। आ कहीं ओकरा पता चलि जेतै तब? अरे नहीं चलतै, अब चलतै तऽ वैसे भी की कहते, की करते हमरा? आँय कहबै घुमा गेल छली, बस भऽ गेलै, सिंपल सी बात। से बात तऽ एते ठीक सवाल जवाब देनाइ हम जरूरी नहि समझै छी। से बात तऽ ठीक छै, लेकिन ई जगह हमरा सही नहि लागि रहल है, बुझलियै? बात तऽ एतऽ सही कोइ छै चलि कि आयत तऽ देख लेत, दुनू आदमीके रास्ता तऽ फेर छै। दिक्कत भऽ जायत। हाँ, रास्ता ऐसे पर नीक है छै। चलू कतहु आउट साइड में बैठे छी। अरे कोई बात नहीं, की? अहाँ जहाँ लऽ जाओ वहाँ जाय ला हम तैयार छी। सच चलू। में? हाँ। काश ई बात अहाँ पहिले कहने रहितियै, ओ छोड़ा से हम बियाह नहि होय देती अहाँके। खैर अभी तऽ चलू, चलै छी आ दुनू गोटे फ्री भऽ कऽ रहब, जहाँ भी रहब ककरो डर नहि ना, ना कोइ ने रोकावट ने टोकावट। बैठू, बस दुनू आउ। गोटे। हाँ। बैठलियै? हाँ, चलू, कते नीक लगतै आब ने। बुझक लोक सब बियाह शादी करै छै घरेमे रहै ला, कनि घर से बाहर निकलते, गाँव घूमते, लोग सबसे मिलते, से नहीं। ये हमर बेटा है चुनालाल, घरे में है घुसल, कनि बथानी पे दैते, यहाँ देखते माल महींस का। बौआ चुनालाल, ए चुनालाल, बुझी घर खुलले है कहाँ? बौआ चुनालाल, हैं? ई की छौड़ा अकेले है सुतल, आ कनिया कतऽ गेलै? बुझि पड़ै कतऽ गेल होतै। खैर छोड़ा। रे चुनालाल, रे बेटा, रे बौआ। की भेला बाबू? कनिया हमर कहाँ गेलै? कनिया तोरा मालूम नहि छौ? नहि बाबू, एतऽ छलै हमर कनिया, एतऽ सुतल छलै, कहाँ चलि गेलै? अच्छा कतौ गेल होतै निकास बारी के लिए। हैं, तोरा देखलको सुतल तें दुआरे की भेला चुपचाप। बाबू? कहलियो घरे में रहबै? हैं, कनि बाहरो तऽ देखी, हैं, गाँवो घुमि के तऽ देखी। हैं, चल चल बाबू, हमर पता कनिया नहीं हम कहाँ अकेले छली, परेशान होले। तोरा आटा बेटिया हम जोखै छलियो कि कखनी आयत हमर बेटा। कहाँ गेलै हमर कनिया? आँय, अरे पूरा क्या पटना में होतै? केहन कोन सुतल छलै। बौआ चिंता कथी ला करै छ? गेल होतै निकास बारी गेल होतै। बाबू, तू तऽ सुतल कम से छली कम तें दुआरे हमरा तोरा जगेन होतौ। अरे हमरा तऽ कम से कम उठा दै के चाही ना। आँय, कनिया मनिया छलै, नया नवेली कनिया छै। आँय, आब अपने मने केना चलि जेतै ओ बाहर भीतर? देखे पड़तै, देखे पड़तै, कुछ ने कुछ बात तऽ जरूर है। देखे जा, ना। खोजे जा। बौआ रे। आय। अरे ये सब उतार दे ना। नहीं नहीं, हमरा पहिले कनिया के खोजे जा। कहाँ गेलहुँ ये? ये? बुझी कनियो कतऽ चलि गेलै। अरे जाके छलै तऽ बौआके उठा लेतै। आ ई नया नवेल कनिया है, कतहु चलि गेलै। लोक सब देखतै तऽ कहतै नया नवेल कनियाके छोड़ि देलकै हन। हँ, हमरे ने दोस्त तऽ लोक सब कतऽ चलि गेलखिन पता नहि। वाह, कते नीक लगैया, हमरा तऽ बड़ा नीक लागि रहल है। एतऽ मन तऽ करे है एतै रहू। पता या ई सब देखला के बाद ना हमरा कुमारि के बात याद अबैया। कते नीक कुमारि जब छलियै तऽ अपना दुनू के आबैत रहै छलियै आम के बगीचा में। आय हाय, कते मन लगैत रहै छलै ना। आय, वएह दिन अभी याद आबि रहल यऽ। छोड़ू ना, ओ सब तऽ पुराना बात है, ओ सब तऽ बीत गेलै। कहलहुँ की? अब तऽ अहाँ शादीशुदा छी, अहाँ केकरो और अमानत छी। अरे ई कोन बात बजै छी अहाँ? हम केकरो अमानत नहि छी, हम तऽ बस अहाँके प्यार छी जे कि पहिले छलो हन। अरे प्यार छी ना। हाँ। लेकिन मांग में सिंदूर तऽ कोई और भरलक ना, मंगलसूत्र तऽ कोई और पहिरेलक ना। हाँ, पहिरेलकै, लेकिन हम एकर वैल्यू नहि दै छी। हाँ, नहि दै छी वैल्यू। अगर वैल्यू दैतियै एहि मंगलसूत्र के, ई मंगलसूत्र के, ई सिंदूर के, तऽ आइ एखन हम अहाँके साथे नहि रहितहुँ, एते घुमती नहि आजादीसँ। अरे जब एते बात अहाँके मन में छल तऽ पहिले ई सब बात किया नहि केलियै? आ पहिले ई बात सब किया नहि कहलियै? कहलहुँ तऽ जे शादी के बाद एते अहाँ हमरा पर प्यार लुटा रहल छी, एते खुश छियै, ई तऽ शादी से पहिले भी अहाँ तऽ हमरा साथे कऽ सकै छलियै ने। हाँ, करि सकै छलियै, लेकिन पता नहि अचानक मम्मी पापा भाई बहन के सबके की भऽ गेलै, शादी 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 कऽ के परेशान कर देलक। वएह जबरदस्ती शादी नहि करबौलकै। अरे कोई बात नहीं, जबरदस्ती शादी करेलकै ने उ सब, तऽ उ सब अपन झेलतै, हमरा कोन मतलब या, हम तऽ बस अहाँके साथे रहब। हाँ, जहिना पहिले कुमार में छलियै ओनाहिते। हाँ। सही में। ठीके है, तऽ बढ़िया है, जे मन में आबे है से करू। आ फिर काल्हि के डेट में अहाँके सास ससुर के पता चलत ना, अहाँके घर वाला के, तब जानबै अहाँ, बुझबै। अरे पता होतै तऽ की कहतै? तोरी बहिनी के है गाछी में के सब मीटिंग कर रहा है? नहीं भैया, कोई नहीं, कोई नहीं, घोकता लिया। ई के है ई घोघ वाली? अरे हमरा भौजी लगते। तो भौजी लगते तो ई भरि दुपहरिया में जे अहाँ गाछी में घुमावे एलियै है? अरे ओनाहिते बस आयल छलै काम से ना, बगल में खेत पर है ना, तऽ उहे देखाबे आयल छलै ने। केकर कनिया छै? अरे हमरे भाई के कन्या है, रिश्तेदारे के है, रिश्तेदारे में लगे है। एना नहीं ना कि ले एलियै है गाछी में घुमावे ला? ओ एहन कोनो बात नहीं है। से है गलत काम नहीं होय के चाही गाछी में। अरे एहन कोनो काम नहीं होते, जाओ ना अहाँ। ठीक है। जाओ। अरे बाप रे वाह, कहाँ से आबि गेल छलै हन? आँय, ताहि दुआरे कहै छी जल्दी चलि जाओ, नहीं तो ससुरारि के लोग देखत तऽ की कहत नहीं कहत, हमहूँ अहाँके चक्कर में मारि खा जायब। अरे हम जाय लए तऽ चाहै छी, लेकिन अहाँके साथे। अच्छा, हमरा साथे जेबै? हाँ। आ जकरा से बियाह करै छी ओ कथी करतै? छोड़ू ओकरा, ओकरा से हमरा नहि मतलब यऽ। केना नहि मतलब राखियै? आँय, बियाहे करे से मतलब छै आ कनिया कहाँ गेलै नहि गेलै ओकरा खोज पुछार नहि करियै हम? आँय, बुचोरी भाई के ने तऽ पूरा गाँव खोजि लेलहुँ, कतहु पता नहि चलि रहल छै कतऽ गेलै आखिर हमर कनिया। आँय, हमरा सुतले छोड़ि देलक, अपने कतऽ उड़ि मारलक। ए चुनेलाल। हाँ हाँ, कहक भैया, और सब बढ़िया छ? कतऽ जाइ छियै? ये भैया की कहिया हो, नया नया बियाह केलहुँ, कनिया हमरा घरेमे सुतल छोड़ि देलक, अपने कतऽ उड़ि मारलकै कोनो पता हे नहि चलै छै। पूरा गाँव छान मारलहुँ, कतहु नहि मिलल हमरा। हम एगो गाछी में हाँ एगो नयका कनिया के देखली है एगो छौरा साथे। मारबै नयका कनिया के? हाँ। हाँ। पीला साड़ी पहनने छलक ह। हाँ भाई, पीला साड़ी तऽ हमरे हाँ, कनिया पहने। लड़का चुनरी ओढ़ने छलक ह। रो भाई, चुनरियो तऽ हमर कनिया ओढ़ने है। हाँ, तऽ हम अपन गाछी से आवे छलियै न, आम वाला गाछी से। हाँ हाँ। तऽ देखलियै है दूगो के बतियाइत। दूगो के छलै? आब उ छौरा के तऽ हम नहीं चिन्हली। रो भाई, छौरा के साथे छलै? हाँ। बुझा कहू कहाँ हौ? चलू, हम देखा दै छी। तोरी बहिनी हौ, चला ना कनी देखा जा ना हौ। बाप रे चलू, बाप। चलू। चला कनी देखा जा। दौड़ के चलू, दौड़। चला था। अच्छा मन लगलै घुमऽमे ना? आइ अहाँके साथ टाइम मिलल तऽ कते नीक लगै छै, बड्ड नीक लगै छै। चला हाय मोटरसाइकिल चल, हाय हाय, रुक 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 रुक, हाय के छै के छै के छै? हाय भैया, पकड़ा था मोटरसाइकिल। हम कहै हाथ छोड़ि दे। ओ चुन्ना। हाथ छोड़ि दे हमर। क्या लड़िया मोगी गई गई के तू हमरा तू छोड़ देला सुतले आ तू चल लेला गाछी बिरछी में यारवा फतरवा से मिले ले। आय, तोरा की छौ मन में इरादा बोल? हमरा मन में? हाँ, तू की चाहै छी हमरा? तू ओतऽ फंसा रहल छै आय, धोखेबाज बौगी आय, तोरा जब हम नहीं पसंद चलिए तो तू हमरा साथे बियाह किया केले गई आय? अरे आइ के बात नहीं छै, ई तऽ हमर कुमारे से लवर छथिन। कुमारे से लभर? हाँ। अरे तोरी बहिनी, जब कुमारे से लभर हो तब बियाह शादी भेलो तो ओकरा भूल जेबी ना? कैला भूल जाइए? अहाँके भूल सकै छी लेकिन एकरा नहि। अरे भाई, तै के मतलब तू हमरा धोखा दऽ रहल छै आँय? अरे धोखा हम नहीं दऽ रहल छी, धोखा देला अहाँके हमर माय बाबू, हुनका से जाके कहियौ। वो तोहर हम माय तो ई बाबू? शादी करला कनको राजी नहीं रहिए, लेकिन हमर माय बाबू घर के लोग जबरदस्ती के ते दूर शादी कर ली और न हो तो पसंद ही छलखिन। हां। जो भाई आँय, जब पसंद चलो तो तू अपना बाप माय के कह दिया करे से बियाह कर ले, हमरा किया गला में फांस फंसा देले तू गई? तो बीच में रिश्ता लगा कहाँ गेली? कैला कैला गेली? अते जल्दी जल्दी में शादी केला, देखे हमरा कहू के मौका नहीं मिलल। हाँ, बात करे। हाँ। सही कहि रहल है अहाँके। और ई तऽ हमर बचपन के साथी है, बचपन के प्रेमिका है। अहाँ सब जोर जबरदस्ती कऽ के शादी कऽ लेलिए, ताहिके मतलब की आँय? हाँ। हमरा कहलक कि भौजी है। अरे साला आय, भौजी हो न रे? आय रे बाप रे बाप। भौजी हम नहीं। केकरा कहबै? घर वाली कहियो ना, घर वाली। हाँ, बात करे है। तोरी बहिनी, हे भगवान, हम तऽ कतौ भऽ के नहीं रहलहुँ, लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। रे कनिया। बर्बाद भऽ गेलहुँ। कनिया की मिलतै बाप के यलुआ? आय हैया तऽ मिललै यरबा भतरबा, नैरा के बजा के, नैरा के यरबा भतरबा के बजा जवान के। संभाल के बात करू, जवान संभाल के। यरबा भदरवा के तोरी बहिनी के। ए ए कनिया, ई लड़का छौड़ा के केकरा साथे हम मिले लिए घर छोड़ के ये? हिनकर बेटा के पता छै कि के छै, बेटा से पूछौत। रे, के छै रे? नैरा के लभर छै। तोरी आ देखक बहिनी ना के। गाछी में आबि के मिल रहल छै। आय हमरा के सुतले छोड़ि देलक अपने, एतऽ देखक ना की कर रहल छै। है रंगलिया मना रहल छै। एहन रंगलिया। एहन करम किया केलहुँ? एहन शिक्षा किया राखै छी? आ जब अहाँके बियाह भऽ गेल हमरा बेटा संगे तऽ ई छौड़ा से किया मिललियै से कहू तऽ? हे, ओकरा तू की कहै छह? सबसे बड़का तोरा गलती देल छह। आँय, तोरा उएह समय में कहै छलियै, बाबू हौ, हमरो लऽ चला देखा सुनी में, हम उ लड़की से कनी पूछताछ करबै, आ से कहलक नहि, बड़ बुजुर्ग जे करतै से तोरा करे पड़तौ। हम तऽ बात सही कहलहुँ बौआ। अरे खानदानी लड़की छलै, बोली बिचल में नीक लागलै। ए तऽ हम देख लेलियै, कक्का देख लेलकौ, तऽ आब तोरा की जाके जाके जरूरत? है तऽ एकर माय बाप नहि छलै, दादा पुरखा नहि छलै खानदानी? ई छौड़ी नहि ने छलै खानदानी? आँय, एहि छौड़ी के मन में की चलै नहि चलै की जाने गेलै। अरे तू तऽ बेटा, बुझला हँ। अरे हम तऽ देखलियै पुछलियै, हम बोली बिचल तऽ नीक लगलै। अब हम केकरो फाड़ि के देखियै केकरो अंदर की चलै छै? ताहि दुआरे ना तू सब तऽ जोर जबरदस्ती तू हमरा बियाह करा देला एकरा साथे, लेकिन ई हमरा पर खुश रहबे नहि करतै। आइ ने काल्हि ई भागि जेतै ओहि छौड़ा के ए, साथे, एक तऽ हम बार कतौ बौआ। भऽ कऽ रहब। चुना एक बार पूछे थे कनिया, एक बार ई बताओ कि अहाँ पति संगे रहबै कि छोरा संगे रहबै? हम ई छोरा संगे रहबै। तऽ ठीक छै, ठीक छै, करेजा पर पत्थर हम राखि लेब, कहुना जी लेब। ले ले रे छोरा, ले पाग पेर आ माला पेर आ छौड़ी के लऽ के तू चलि जो एतऽ से, छौड़ी के लऽ के चलि जो। जो, हम बुझब बिना बौए के। अरे ई की कहि रहल हन? अरे अरे, जे भेले से भेले, कनिया के मना सोना के घर लऽ चल। अरे अपन कनिया के अरे बाबू, नहीं, हम नहीं लऽ जा सकै छियै आब। अरे याय, हम जोर जबरदस्ती कऽ के अपना घर पर लऽ जेबै, काल्हि खुना भेने की करतै नहि करतै कोइ देखलक हन? आइ जे गाछी में आबि के मिललै छौड़ा साथे, काल्हि खुना ई भागिए जेतै तऽ हम कतौ वगैरह ना कान सर समाज में कटि जायत कि नहीं? सुनते हैं, हम चलते हैं अपने होने वाले पति के साथ। चलिए जी, चलिए चलिए। जो, हम बुझब कि हम बियाह हेले चलो साला, बियाह हेले चलो। नहीं कहना, नहीं कहना। बाप रे बाप, एते बड़का धोखाबाजी। बाप तोहर अभी धोखाबाजी हमरा जिंदा है। साथे। आय। बाप रे बाप, यौ सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै यौ? की देखै छियै? आय। देखलियै नहि आइ काल्हिके युगमे केहन केहन बात होइ छै यौ? नहिरे से कुमारे मे लवर सबके रखने रहत आ बियाह भेलाके बाद आ नहि तऽ गाछीमे छुपके से मिलैत रहत। आँय, सासुरमे बजा लेत छौड़ी सब आ लवर आर से मिलैत रहत। अब अहाँ सब कहियौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हम तऽ बिन देखल सुनल हम बियाह कऽ लेलियै बाप आ मायके बात पर। आँय, लेकिन यहाँ सब बियाह शादी करब तऽ तऽ देख सुनि के लड़की से पूछताछ कऽ लेब कि लवर रखने छै कि नहि रखने छै, कतऽ टर्म चलै छै नहि चलै छै, ओ सब सबटा बात छानबीन कऽ लेब, तकर बादे बियाह करब। ई नहि हुए कि बियाहके बाद अहूँके सुतले छोड़ि दए आ गाछीमे जाके यरबा भतरबा से मिलैत रहए। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।